प्रणाम सब गोटाके। हम ओहि सबके छोट भाई रोशन कुमार, मैथिली भोजपुरी गायक। और कहऽ चाहब जे ई हमर एकटा नया channel M R S music Delhi खोललियै हँ, जाहिपर अखन अहाँ सब ई वीडियो देख रहल छियै। तऽ एकरा लाइक शेयर कमेंट जरूर करी और अपन छोट भाईके प्यार दुलार आशीर्वाद दियौ। एहिसँ पहिले हमर एकटा चैनल चलै छै एम आर एस म्यूजिक बसैठके नामसँ, ओकर काफी सारा गाना सब चलल छै, अहाँ सब जाकऽ सुनि सकै छी। आओर एकटा ई हमर नया चैनल खुलल अइ एम आर एस म्यूजिक दिल्ली, जकरा अहाँ सब सब्सक्राइब जरूर करबै आ शेयर दोस्त यार फ्रेंड जते है सबके पास जरूर करबै। बस सब गोटाके बाय बाय।